नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हमरा सब दरभंगा एयरपोर्ट के बाहर में छी और पिछला 4-5 दिन से देश के विमानपत्तन अर्थात जे छै से एविएशन सेक्टर में जाहि तरहक अफरा तफरी मचल छै, ई कही जे चारू तरफ हाहाकारक स्थिति बनल छै और ओ स्थिति के जिम्मेदार देश के सबसँ पैघ जे छै से विमानन कंपनी अर्थात जे इंडिगो छै। इंडिगो के खराब व्यवस्था, खराब मैनेजमेंट के कारण जे छै से पूरा देश के एविएशन सेक्टर में हाहाकार मचल छै। यात्री सब लगातार एयरपोर्ट पर जा रहल छथि और दैनिक रूप में जे छै से हजारों के संख्या में फ्लाइट कैंसिल भऽ रहल छै। एहि तमाम परिस्थितिमे दिल्लीसँ मुम्बईके टिकट 50-50, 60-60 हजार भऽ रहल छै। दरभंगासँ दिल्लीके टिकट 50-50 हजार भऽ रहल छै। लोकसभ एयरपोर्ट पर आबि रहल छथि, हुनका सबके बैसा देलाके बाद फेर जे छै से घर भेज देल जा रहल छनि। एहन तरहक कुव्यवस्थाके कारण जे छै से विमानन सेक्टर जे छै अर्थात जे सिविल एविएशन सेक्टर छै ओ अफरा तफरीके, ओहिमे अफरा तफरीके माहौल बनल छै आओर एकर सारा जिम्मेदारी जे छै से इंडिगोके जा रहल छै। जखन कि 2 साल पहिले इंडिगोके सरकार द्वारा ई निर्देशित कयल गेलै जे अपन जे रखरखाव छै, अपन जे मैनेजमेंट छै, तकरा नीक जकाँ सुचारू कयल जाय, लेकिन सरकारके बातके दरकिनार करैत इंडिगो लगातार आनाकानी करैत रहलै और एखन जे छै से कम स्टाफके हवाला दऽ कऽ जे छै से पूरा ओकर सिस्टम चरमरा गेल छै। हालांकि इंडिगो के तरफसँ जे आधिकारिक बयान जारी कयल गेलै ताहिमे बस ई कहल गेलै जे हम माफी मंगैत छी, लेकिन ओ हजारों लाखों जे यात्री छथि जे दैनिक रूपसँ परेशान भऽ रहल छथि, जिनकर 5000 के जगह पर 50-50 हजार रुपया जिनका किराया देबऽ पड़ि रहल छनि, हुनका की बीत रहल छनि। एहि 5 दिन का जे समय रहलैए, जे अफरा तफरीके माहौल रहलै, किनको पिताके निधन भऽ जाइ छनि आओर हुनका एयरपोर्टसँ आनन फाननमे जे छै से घर अयबाक छनि, लेकिन जखन ओ एयरपोर्ट पर जाइत छथि तऽ हुनका पता लगै छनि जे हुनकर जे विमान छनि ओ कैंसिल भऽ गेल छै आओर कैंसिलके कारण की तऽ ओहि विमान कम्पनीके जे कुव्यवस्था छै से सीईओ के द्वारा या फेर इंडिगो के द्वारा बस एतेक कहि देनाइ जे हम माफी मंगैत छी। आखिर सैकड़ोके संख्यामे एहन विद्यार्थी हेताह जिनकर कतहु ने कतहु परीक्षा, किनको नौकरीके इंटरव्यू, तमाम तरहक चीज जे छै से एहिमे छूटि जाइत छै आओर बस एकटा माफीनामा, एकटा सॉरीसँ जे छै से चीजके भरपाइ नहि भऽ सकैत छै। जखन 2 साल पहिले सरकारके तरफसँ गाइडलाइंस जारी कयल गेलै जे विमान कंपनी अपन जे स्टाफ छै ओकर भरपूर जे छै से भर्ती करय आओर जे सरकारी गाइडलाइंस छै तकरा फुलफिल करय, तऽ एहन तरहक चीज किया नहि भेलै? सरकारके दिससँ जे छै सेहो एहन तरहक चीज, जखन कि सरकार एहिसँ पूर्वो देखलकै जे जेट एयरवेज आओर किंगफिशरके सङ्गे की भेलै, तहन फेर एहि तमाम तरहक चीज पर निगरानी किया नहि राखल गेलै? की सरकारके मात्र एतबे जिम्मेदारी छै जे कोनो चीजके गाइडलाइंस बना देनाइ, कोनो रेगुलेशन आनि देनाइ आओर रेगुलेशन मेंटेन भेलै कि नहि भेलै, ओकरा रेगुलराइज कयल गेलै कि नहि कयल गेलै, ई देखनाइ ककर जिम्मेदारी छै? कारण एहि दुआरे जे नियम बनेनाइ, सरकार नियम तऽ बना दै छै, लेकिन ओ नियम जे छै से ठीकसँ जनताके बीचमे प्रतिपादित कयल जा रहल छै नहि कयल जा रहल छै, ई जवाबदेही ककर? सरकार लगातार अपन जखन लाभ लेबाक बात होइ छै या फेर जखन अपन यश गनेबाक बात होइ छै तखन तऽ एहन एहन एयरपोर्टके आगाँ कऽ कऽ जे छै ओ चीज कऽ रहल छै, अपन नाम कमा लैत छै, लेकिन जतऽ यात्रीके परेशानी भऽ रहल छनि तकर जिम्मेदारी ककर छै? जँ इंडिगोके एहन तरहक मोनोपोली छै तऽ की सरकार ओकरा पर सख्त जे छै से आर्थिक जुर्माना लगेतै? की भविष्यमे एहन तरहक चीज नहि हेतै तकरा लेल कोनो ठोस कानून बनायल जेतै? हमरा लगैत अछि जे नहि। कारण एहि दुआरे जे जाहि तरहसँ सरकारके ढील ढाल रवैया छै, सिर्फ अपन लाभ कमेनाइ आओर सरकारी अपन पीठ थपथपेनाइ, बस ओतबे भरि सरकारके जरूरत छै। जनता चाहे मरय या परेशान हुए, ओहिसँ बहुत बेसी सरकारके कोनो मतलब नहि रहैत छै। जरूरत छै जे अगर इंडिगो या कोनो विमानन कंपनी अगर मोनोपोलीके सङ्गे अगर बाजारमे काज कऽ रहल छै तऽ ओकरा पर सख्तसँ सख्त जे छै से आर्थिक दण्ड देल जाय, ओकरा एहन तरहक चेतावनी दऽ कऽ जे छै या सशर्त एहन तरहक जे छै से चेतावनी दऽ कऽ छोड़ल जाय जे काल्हिसँ जे छै से एहन तरहक स्थिति पुनः देशमे नहि होइ। आओर सबसँ बड़का बात छै जे एहि 2 सालसँ ई विमान कंपनी तऽ चलिए रहल छलै, लेकिन एकर टाइमिंग पर जे छै, एकर क्रोनोलॉजी पर जे छै से कनेक एक रत्ती ध्यान देबऽ पड़त। जखन रूसके राष्ट्रपति व्लादिमीर पुतिनके भारत यात्रा होइ छनि आओर ताहि समयमे जे छै से भारतके जे अहाँके सिविल एविएशन सेक्टर छै ओ पूरा चरमरा जाइ छै। कारण एहि दुआरे जे इंडिगो जे छै तकर भारतीय विमान क्षेत्रमे, विमानन क्षेत्रमे लगभग 60% हिस्सेदारी छै। सबसँ पैघ, एशियाके सबसँ पैघ डोमेस्टिक कंपनीमे से कोनो एकटामे इंडिगोके जगह अबै छै आओर ओहि कंपनीके चरमरा गेनाइ आब ई कोनो सुनियोजित संयोग छलै या फेर कोनो सुनियोजित प्रयोग, से हमरा समझसँ परे अइ। लेकिन सबसँ बड़का बात छै जे तमाम तरहक अफरा तफरीके बीचमे इंडिगोके जे ई कृत्य रहलैए ओ निन्दनीय आओर दण्डनीय दुनू छै। तऽ जरूरत छै सरकारके जे एहिपर कोनो ठोस नियम बनाकऽ एहि जगहपर जे छै से एकटा एहन कानून लायल जाय जे कोनो विमानन कम्पनी अपन मोनोपोलीके सङ्ग जे छै से बाजारमे नहि उतरै, आओर जँ उतरै तऽ ओकरा पर ढेर सारा आर्थिक जुर्माना लगायल जाय आओर ओकरा जे छै से ब्लैक लिस्टेड कयल जाय। बनल रहू मिथिला मिररके संग आओर देखैत छियै जे एहने तरहक जे कोनो न्यूज़ छै तऽ ई न्यूज़ लऽ कऽ अपने लोकनिक सोझा आयब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।